नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। नेपाल सफल हैत त भारत सेहो सफल हेतैक। नेपालक लेल भारतीय राजदूत प्रसाद के धारणा। मोहतरी के बनौली दनौली गाविस के 3 गोटे भ्रष्टाचार विरुद्ध सदरमुकाम जलेसर में आमरण अनशन कर रहल। सिरहा के सदरमुकाम में चेक पॉइंट में खटल पुलिस सर्वसाधारण सबसे रकम वसूली कर रहल। रोहतक के चंद्रनिगापुर नगरपालिका में सार्वजनिक शौचालय के भेल अभाव। मोहियानी जग्गा नामसारी क देबाक नाम में भूमि सुधार कार्यालय जलेश्वर के प्रमुख आ एक खरीदार लाखों रकम घूस लेने रहस्य बहरायल। सरलाही स्थित बागमती सिंचाई आयोजना में उपभोक्ता समिति लगौने ताला आइयो रहल जारी। सिंधुली जिला के ग्रामीण क्षेत्रक बासिन्दा सब लघु जल विद्युत तर्फ आकर्षित। उदयपुर जिला के कटारी अस्पताल के दुतला भवन एखनो धरि बनल नहीं सकल। आ माओवादी शांति प्रक्रिया निष्कर्ष लगाव नहीं चाहि रहल अछि, कांग्रेस सभापति कोइराला के आरोप। समाचार अब विस्तार में। नेपालक लेल भारतीय राजदूत जयंत प्रसाद नेपाल सफल हेनाई के मतलब भारत सफल हेतैक बतौने छथि। नेपाल भारत मैत्री संघ अपन स्वागत में आयोजना केने कार्यक्रम में राजदूत प्रसाद नेपाल के विद्यमान समस्या सबके समाधान करैत सफलता तर्फ आगा बढ़ला पर भारत सेहो सफल हेतैक बतौने छथि। अपन पिता विमल प्रसाद नेपाल के राजदूत के रूप में नेपाल भारत के संबंध मजबूत बनाबक केने प्रयास के निरंतरता देबाक प्रतिबद्धता करैत ओ नेपाल भारत संबंध के और विकसित आ सुमधुर बनाबऽ पड़बाक आवश्यकता व्यक्त केलनि। नेपाल के सफल बनाबऽ सब गोटे के ध्यान आर्थिक एजेंडा में केंद्रित करऽ पड़बाक कहैत एकरा लेल भारत के सब प्रकार के सहयोग रहत सेहो बतौलनि अछि। मोहतरी जिला के बनौली दनौली ग्राम विकास समिति के 3 गोटे आइ सँ भ्रष्टाचार विरुद्ध के अभियान में सदरमुकाम जलेसर में आमरण अनशन शुरू केलक अछि। जलेसर के दुर्गा चौक में बनौली दनौली 5 के सादा भूषाल झा, ओही गावी सँ वार्ड नंबर 1 के संत दास आ ओही गावी सँ वार्ड नंबर 9 के राम दुलारी देवी मंडल भ्रष्टाचार विरुद्ध के अभियान में आमरण अनशन पर बैसल छथि। सरकार गाम के विकासक लेल देने अनुदान रकम में बीतल 4 वर्ष सँ भ्रष्टाचार होइत एला के बादो संबंधित निकाय उत्सुकता नहीं देखला के कारणे बाध्यता भ क आमरण अनशन करऽ पड़ल। भ्रष्टाचार विरुद्ध संघर्ष समिति बनौली दनौली के संयोजक समेत रहल शारदा भूषाल झा बतौली अछि। ओ बेर बेर 17 सूत्रीय मांग राखि क विभिन्न निकाय में गेला के बादो सुनवाई नहीं भेला के बाद बाध्य भ क अनशन करऽ पड़ल बतौली अछि। ओ क्रम में ओ गाविस के संयोग महिला पुरुष सहभागी भ क हौसला दैत अभियान के सुचारू राख बतौने अछि। गाविस में सचिव आ दलीय संयंत्र के प्रतिनिधि सब काम नहीं क क अनुदान रकम भागवंडा करैत हजम करऽ लगला के बाद ओ सब आंदोलित भेल अछि। एहि से पहिने अनशनकारी महिला सब जिला प्रशासन कार्यालय से जुलूस प्रदर्शन करैत नगर के परिक्रमा के बाद अनशन स्थल दुर्गा चौक पहुंचल छलैक। सिरहा जिला के सिसवनी आ पोखरभिंडा गाविस के समुदाय सब 3 दिन अपने जन श्रमदान सँ सड़क निर्माण कार्य में जुटल अछि। सिरहा जिला के ऐतिहासिक धार्मिक स्थल सलहेश फुलवार जंगल सँ 3 किलोमीटर दक्षिण में पड़वला ओ सड़क खंड जीर्ण अवस्था में रहला के कारणे ओतऽ के लगभग 2 गाविस के 700 बासिन्दा सब ओ काम में जुटल। सलहेश बाबा सड़क निर्माण समुदाय संस्था पोखरभिंडा के अध्यक्ष 84 बत्ती दोनबारनी बतौली अछि। गरीबी न्यूनीकरण कार्यक्रम अंतर्गत गरीबी निवारण कोष गाविस भवन एकीकृत विकास केंद्र भवानीपुर आ जन श्रमदान मिलाकर करीब 27 लाख कलभट निर्माण आ बाट निर्माण के लेल सहयोग केला के कारणे ओतुका समुदाय सब उत्साहित भ क सड़क निर्माण कार्य में जुटल। गरीबी न्यूनीकरण कार्यक्रम के संयोजक रामचंद्र चौधरी बतौलनि अछि। विभिन्न हिंसा में पड़ि क पीड़ित भेल मोहतरी जिला के महिला सब आइ सँ सदरमुकाम जलेसर में एक दबावमूलक रैली के आयोजना केलक अछि। मानवाधिकार संरक्षण केंद्र एचआरपीसी मोहतरी के अगुवाई में जिला के पीड़ित महिला सब रैली निकालक अछि। केंद्र बाल विवाह से पीड़ित, दहेज से पीड़ित, घरैसी हिंसा में पीड़ित तथा महिला हिंसा में पीड़ित भेल सबके सम्मिलित करा कऽ बनौने पीड़ित सरोकार समूह के महिला सब अपन सबके मांग प्रति सरकार के ध्यानाकर्षण कराब ओ रैली के आयोजना केने केंद्र के परियोजना के प्रमुख धर्मेंद्र कुमार झा बतौलनि अछि। जलेश्वर के बाल मंदिर स्थित कार्यालय से निकल ओ रैली नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत पुनः कार्यालय में आयल छल। ओ रैली में जिला के सिमरदही, मटियानी, मझौरा, बिशनपुर, धेरापुर, एकरहिया, बनौली, दनौली, पिपरा, अनकार, कलहुआ, बगेबा, पिपौना, डामही मड़ई सहितक 1 दर्जन से बेसी गाविस के पीड़ित महिला सब के सहभागिता रहल छल। सिरहा जिला के सदरमुकाम सिरहा में चेक पॉइंट में खटल पुलिसक जवान सब भारत से लाबि रहल सर्वसाधारण सबके सामान में मनोमानी ढंग से रकम वसूली कर रहल खुलासा भेल अछि। भारत के जयनगर से भन्सार तीर कऽ लाओल गेल सामान के सेहो पुलिस पुनः सामान अनुसार 50 से लऽ कऽ 500 रुपया धरि वसूली कऽ रहल पीड़ित सबके उपराग रहल अछि। पाबनि तिहार नजदीक आबि रहला सँ दैनिक उपभोग्य के सामान लऽ कऽ आबि रहल सर्वसाधारण सबके दोहरा रूप में पैसा तीरऽ पड़बाक बाध्यता रहल अछि। मारल भन्सार में भन्सार तीर कऽ नौने सामान के सेहो सिरहा बाजार में आबि कऽ फेर से पैसा तीरऽ पड़ रहल पीड़ित सिरहा के रामनगर मिर्चैया के देवचरण साह बतौलनि अछि। रौतहट जिला के घोषित चंद्रनिगापुर नगरपालिका में सार्वजनिक शौचालय निभेला के बाद सर्वसाधारण आ यात्रु सबके समस्या होइत आबि रहल अछि। चंद्रनिगापुर चौक तथा स्थानीय हाट बाजार में सार्वजनिक शौचालय नहि भेला के बाद सर्वसाधारण आ यात्रु सब दिशा पिसाब करक लेल होटल तथा दोकान के शौचालय सब जाक लेल बाध्य रहल स्थानीय बासिन्दा सबके कहब अछि। दैनिक रूप में हजारों आदमी के आवत जावत होवला चंद्रनिगापुर बाजार में शौचालय नहि भेला के बाद सर्वसाधारण सबके समस्या भोगऽ पड़ि रहल स्थानीय व्यापारी मनोज श्रेष्ठ बतौलनि अछि। मोहियानी भेल जग्गा नामसारी क क पास करा देब कहैत भूमि सुधार कार्यालय जलेश्वर के प्रमुख मदन कुमार झा आ खरीदार रामनारायण झा लाखों रकम घूस लेने रहस्य बहरायल अछि। जेठ 17 गते के दिन जिला के सिमरदही 5 घर भेल जलीम अंसारी के बाऊ के नाम में रहल 4 कट्ठा मोहियानी जगह पास कर शुल्क लागत कहैत भूमि सुधार कार्यालय जलेश्वर के प्रमुख जलीम संग पहिल किस्ता बापत 1,10,000 नगद लेने छलैक। तहिना कऽ कऽ दोसर किस्ता बापत 12,000 रुपया लेने छल त जलीम के बाबू के नाम में रहल मोहियानी आ ओकर नाम में पास नहीं भेला के बाद ओकर कार्यालय में कह गेला के बाद थप तेसर किस्ता बापत 10,000 नगद भूमि सुधार कार्यालय के खरीदार राम नारायण झा जलेश्वर के खसी बाजार नजदीक बजा क लेने पीड़ित जलीम बतौलनि अछि। एम्हर ओहि जग्गा के मोही पास क देबाक कहैत जलेश्वर वार्ड नंबर 3 के अजीम अंसारी संग सेहो प्रमुख झा 1,30,000 घूस लेने बुझऽ में आयल अछि। मुदा अजीम काम कियाक नहि भेल कहैत धमकोला के बाद ओ रकम मध्य 60,000 रकम फिर्ता देने बतौलक अछि। दुनू संगे लाखों रकम बुझला के बादो आइ काल्हि काम कर देव कहैत अटेर कर रहला के कारण आइ अर्थात कही 26 गते काम क देव कहि क बजौला के बादो फेर सँ भादव 30 गते आबऽ के लेल खरीदार झा ओकरा सबके कहैत झुकाबऽ खोजला के बाद आक्रोशित भेल पीड़ित सब हो हल्ला करऽ लगला के बाद भूमि सुधार मदन कुमार झा आ खरीदार रामनारायण झा बेर बेर क क लाखों रकम घूस लेने रहस्य खुजल छल। यह संदर्भ में आवश्यक छानबीन भ रहल जानकारी दैत जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी 3 पक्ष के बजा क काल्हि छलफल करत बताओल गेल अछि। प्रस्तावित पूर्व पश्चिम बरुआ बस पार्क बारे अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग उत्सुकता देखौलक अछि। विवादास्पद बस पार्क बारे छानबीन क क यथार्थ विवरण प्रस्तुत कर 4 दिन पहिने जिला प्रशासन कार्यालय उदयपुर के आयोग पत्राचार केने सहायक प्रमुख जिला अधिकारी प्रेम प्रसाद लुइटेल बतौले नै छ। आयोग के पत्राचार के बाद प्रशासन बस पार्क संबंधी थप अनुसंधान करबाक बताओल गेल अछि। आयोग पत्राचार क तकेता केला के बाद छानबीन प्रतिवेदन के संगे जोड़ क अनुसंधान कयल जेतैक लुइटेल बतौले नै छ। त्रियुगा नगरपालिका क्षेत्र भीतर के सरकारी तथा सार्वजनिक जग्गा जथाभावी रूप में हड़ब के काज भेल कहत नेपाली कांग्रेसक नगर सभापति सरोज बस्नेत के संयोजकत्व में दोसर समिति सेहो गठन भेल अछि। सार्वजनिक जग्गा संरक्षण समिति के नाम में गठित समिति में राजनीतिक दल, जिला प्रशासन, वन भू संरक्षण, नापी, मालपोत, जिला विकास समिति आ नगरपालिका के प्रतिनिधि सम्मिलित जग्गा संरक्षण समिति सेहो गठन कयल गेल अछि। पूर्व पश्चिम लोकमार्ग अंतर्गत सर्लाही के करमैया स्थित बागमती सिंचाई आयोजना कार्यालय में सर्लाही आ रौतहट के जल उपभोक्ता समिति सब शुक्रे दिन लगौने ताला आ धरना आइ सेहो जारी रहल। आर्थिक वर्ष 2066 आ 67 में सम्पन्न कयल गेल काम के भुगतानी एखन देर नहि देने कहैत सर्लाही आ रौतहट के विभिन्न स्थान में रहल जल उपभोक्ता समिति के प्रतिनिधि सब के समूह सिंचाई आयोजना के कार्यालय में तालाबंदी करैत कामकाज ठप करैत दैनिक रूप में धरना दैत आबि रहल अछि। सर्लाही के श्रीपुर जल उपभोक्ता समिति के अध्यक्ष नवीन यादव के अनुसार आर्थिक वर्ष 2066-67 में नहर मरम्मत संभार, कलभट निर्माण, लाइनिंग, ग्रावेल सहितक काम सम्पन्न क वएह समय में बिल भरपाई पेश केने सर्लाही आ रौतहट के करीब 70-80 टा जल उपभोक्ता समिति के सिंचाई आयोजना 4 करोड़ 66 लाख रुपया भुगतानी देबऽ के बाकी रखने अछि। भुगतानी नहि देबऽ धरि तालाबंदी आ धरना अपना सबके जारी रहत सेहो ओ बतौने छथि। उदयपुर के नव घोषित कटारी नगरपालिका स्थित कटारी अस्पताल के दू तल्ले भवन एखनो धेर 2 वर्ष बीत चुकला के बादो निर्माण होबन नहीं सकल अछि। भवन निर्माण के जिम्मा पुणे निर्माण कंपनी निर्माण में ढिलाई केला के बाद निर्माण होबऽ नहीं सकल अछि। भवन निर्माण के लेल श्री कनकाय प्रगति प्राली सारुंग 5 झापा 2066 अखाड़ 4 गते से निर्माण कार्य शुरू क 68 अखाड़ 5 में निर्माण कर पड़बाक जिम्मा लेने छलैक। कटारी अस्पताल नवनिर्मित भवन रेखदेख समिति के संयोजक ध्रुव कार्की के अनुसार तय कयल गेल समय में कंपनी के ढिलाई के कारण भवन निर्माण होबऽ नहीं सकल अछि। भवन निर्माण के लेल नेपाल सरकार जम्मा 6 करोड़ 9 लाख 10,165 रुपया मध्य निर्माण के लेल कब्बोल रकम 5 करोड़ 3 लाख 5,025 रुपया 76 पैसा रहल भवन निर्माण समिति के इंचार्ज विनोद राय के कहब रहल अछि। गुणस्तरीय सामान के प्रयोग भेला से भवन निर्माण में ढिलाई भेल निर्माण सामग्री व्यवस्थापक सूर्य नेपाल के एम्हर कथन छैन। सिन्धुली जिला के ग्रामीण क्षेत्र के बासिन्दा सब लघु जल विद्युत तर्फ आकर्षित देखल गेल अछि। विभिन्न संघ संस्था सब देने जानकारी अनुसार स्थानीय उपभोक्ता सब के सक्रियता में 2 वर्ष भीतर में जिला के विभिन्न भाग में लघु जल विद्युत के 9टा योजना सम्पन्न भ 84.5 किलोवाट विद्युत उत्पादन भ चुकल अछि। अन्य 12टा योजना निर्माणाधीन अवस्था में रहल आ ई योजना निर्माण पूरा भेला के बाद थप 2टा 119 किलोवाट जल विद्युत उत्पादन भ क गाम सब में बल बढ़त बताओल गेल अछि। सब योजना निर्माण भेला पर 283 किलोवाट विद्युत सिन्धुली में हेतैक। एखन धरि उत्पादित विद्युत सब विभिन्न गावी सब में क 1480 घर परिवार लाभान्वित भेल अछि। निर्माणाधीन 12टा लघु जल विद्युत के योजना पूरा भेला के बाद थप 2420 घर परिवार बिजली बारह पौतैक। एकीकृत नेकपा माओवादी अपन केन्द्रीय आ क्षेत्रीय स्तर के नेता तथा सभासद समेत क 11 गोटे विरुद्ध भारतीय अदालत सुनौने फैसला प्रति अपन पार्टी के ध्यानाकर्षण भेल जनौलक अछि। माओवादी ओ मुद्दा फिर्ताक लेल पहल कर समेत माग केलक अछि। आइ बैसल व्यवस्थापिका संसद के शून्य समय में बजैत पार्टी स्थायी समिति सदस्य समेत रहल माओवादी सभासद गिरिराज मणि पोखरेल मुद्दा फिर्ता के लेल कूटनीतिक पहल कर सभामुख सुभाष चन्द्र निगमांग के ध्यानाकर्षण करौलनि अछि। सशस्त्र द्वंद के समय भारत में रहल नेपाल के करीब 1 दर्जन माओवादी नेता के पटना उच्च न्यायालय 11 वर्ष कैद के सजाय सुनौने छल। अहि सब पर देशद्रोही के मुद्दा सेहो चलाओल गेल छल। 8 साल पहिने के अहि मुद्दा पर सुनवाई करैत पटना उच्च न्यायालय माओवादी नेता सबके कैद सहित जरिमाना के सेहो सजाय तय केने अछि। कांग्रेस सभापति सुशील कोइराला माओवादी शान्ति प्रक्रिया निष्कर्ष लगाव के पक्ष में नहीं रहल दावा कयलनि अछि। माओवादी शान्ति प्रक्रिया के पक्ष में किनको नहीं अछि। संवाददाता सब संगे ओ कहलनि जे ओ शान्ति प्रक्रिया के निष्कर्ष में बिना पहुंचौनिए पहिने संविधान लिखऽ के नाम में जात रणनीति में रहल अछि। शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचला के बाद माओवादी हथियार विहीन हेतै कहैत कोइराला कहलनि जे हथियारक भर में जनता के थरका कऽ राजनीतिक करैत आबि रहल माओवादी शान्ति प्रक्रिया से पहिने संविधान लिख कऽ चुनाव में जायत आ ओहि के बाद वएह हथियार प्रयोग कऽ कऽ बहुमत आनि कऽ तानाशाह लादऽ के रणनीति में रहल बतौलनि अछि। माओवादी प्रजातंत्र प्रति प्रतिबद्ध नहि रहल सेहो ओ टिप्पणी कयलनि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 34 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। नेपाल सफल हैत त भारत सेहो सफल हेतैक। नेपालक लेल भारतीय राजदूत प्रसाद के धारणा। मोतरी के बनौली दनौली गाविस के 3 गोटे भ्रष्टाचार विरुद्ध सदरमुकाम जलेसर में आमरण अनशन कर रहल। सिरहा सदरमुकाम में चेक पॉइंट में खटल पुलिस सदन सब संगे रकम वसूली कर रहल। रोहतहट के चंद्रनिगापुर नगरपालिका में सार्वजनिक शौचालय के भेल अभाव। मोहियानी जग्गा नामसारी क देबाक नाम में भूमि सुधार कार्यालय जलेश्वर के प्रमुख आ एक खरीदार लाखों रकम घूस लेने रहस्य बहरायल। सर्लाही स्थित बागमती सिंचाई आयोजना में उपभोक्ता समिति लगौने ताला आइयो रहल जारी। सिंधुली जिला के ग्रामीण क्षेत्रक बासिन्दा सब लघु जल विद्युत तरफ आकर्षित। उदयपुर जिला के कटारी अस्पताल के दुतल्ला भवन एखनो धरि बनल नहि सकल। आ माओवादी शान्ति प्रक्रिया निष्कर्ष लगाबऽ नहि चाहि रहल अछि कांग्रेस सभापति कोइराला के धारणा। एहि के संग एक नुक जानकी समाचार एहिठाम संपन्न भेल। जानकी समाचार के संग उपस्थित हैब। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? हटकर सुनू आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी अभियन सदिखन अही सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी अभियन सदिखन अही सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी अभियान 106 मेगा।